प्रशांत किशोर जी का पद यात्रा अभी पहुंच गया है पंडौल। पंडौल के सागरपुर और सकरी में अभी पश्चिम में है। अभी अभी सागरपुर होते हुए जो है सो रात्रि विश्राम जो है सो पंडौल हाई स्कूल का है। देखिए वहाँ की कुछ तैयारियां। लगै छी सब गोटा के प्रणाम करै छी। हमर नाम मनीष झा भऽ गेल। अहाँ देखै छी मिथिला समाचार। ई जे अहाँके काफिला लागि रहल छै ओ अहाँके पीके के प्रशांत किशोर जी के काफिला छै। काल्हि खना 6 बजे साँझमे जे छै से हवाई अड्डा मधुबनी और आइ 6 बजे साँझमे जे छै से अहाँके पंडौलके ग्राउंड छै। एहिठमा अहाँके पूरा जे छै तैयारी छै। 6 बजे साँझके पदयात्राके जे रिपोर्ट आयल ओहिमे छै। और और हम कहबै अपन मित्रसँ जे अहाँ कैमरा कनि बाकी ग्रुप बाय ग्रुप कनि देखा दियौ। हरेक अहाँके जे मीटिंग छै पदाधिकारी लोगनके, वर्किंग कमिटी टीमके, प्लस जनरल जनसभा हेतै ताहिके लेल अलग चेयर चेयर पर छै। और अहाँके जे छै से पूरा व्यवस्था अहाँके टाइट छै। जेना हमसब देखने रहौं बेलहामे अहाँके उप मुख्यमंत्री जीके प्रोग्रामके सेम टू सेम वएह कॉन्फिडेंसमे जे छै से अहाँके कतहु प्रोग्राम छै। ठीक छै, अहाँ सब देखै छी V Times news network in Bihar. हमर नाम भऽ गेल मनीष झा, अंजलि झा के साथ मिथिला समाचारमे ई लोकेशन यऽ पंडौल हाई स्कूल ग्राउंडके। चेयर लगी ना अभी लगी ना चेयर। आ जे छै जे फ्रंट कैमरा पर ई अहाँके पदयात्राके टीम छै और अहाँके ई लोकेशन छै रात्रि विश्रामके। जहाँ तक जे लोकेशन लागि रहल यऽ रात्रि विश्राम अतै छै। आ काल्हि खना 6 बजे साँझमे जे छै से अहाँके ई पदयात्रा पहुँच जेतै अहाँके जिला मधुबनी जिलाके अंतिम पदयात्रा छै। काल्हि 6 बजे साँझमे अहाँके हवाई अड्डाके ओतौ तैयारी चलि रहल छै। ठीक छै, सवाल बहुत सादा छै, समस्या बहुत ज्यादा छै बिहारमे और ओहि समस्याके लेल हरेक पंचायत पंचायत हरेक पंचायत बाय पंचायत हिनकर जे ई पदयात्रा छै ओ अहाँ काफिला मधुबनी पहुँच गेल छै। सही लोग सही सोच सामूहिक प्रयास। ई हमर सबके तेसर राउंडके मीटिंग यऽ हमर सबके जिलामे। हमसब तेसर दिन हिनकर कवर करै छी और अहाँके सीधा संकल्प छै आखिर बिहारमे हिनकर जे एजेंडा रहै छै क्लियर कट एजेंडा रहै छै। आखिर बिहारके लोग बाहर किया जाइ छै, आखिर बिहारके लोग विकासके वोट कहिया करतै, आखिर बिहारके बच्चा दिल्ली बम्बईमे अपन पैर पर केना ठाढ़ हेतै और आखिर बिहारके अन्दर ओ कारखाना किया नहि छै। इएह जमीनी मुद्दा पर ई काज करै छथि। हुनकर जते मीटिंग अहाँ देखबै इएह मुद्दा हिनकर रहै छनि। पीके वएह पीके छथि जे बिहारमे का बा नीतीश कुमार बा या नरेंद्र मोदी जी के एजेंडा होय, इलेक्शन कैंपेन होय, तऽ हिनके पूरा टीम करै छनि। और हमरो अपनो मीडियाके से हम हुनकर सहयोग हमरा सबके भेटैए। तऽ तमाम मीडिया स्पॉन्सरके धन्यवाद। R S pharma, Shiva drug, U L pharma and Mithila medical store, Satna mobile, तमाम स्पॉन्सरके धन्यवाद। अखन जे हमरा सबके पदयात्रामे छै हमसब जुड़लहुँ हँ। पंडौलके लोकेशन छै, रात्रि विश्राम हिनकर अतै छनि। फेर हमसब अखन छी अहाँके नजदीकी गाँवमे, ओतऽ हुनकर पदयात्रा छै 4 बजेके। फेर अबै छी हमसब हाई स्कूलमे। तहे दिलसँ धन्यवाद। अहाँ देख रहल छी TV Times news network in Bihar, Mithila समाचार, मनीष झा, अंजलि झा के साथ मन की बात मिथिला मिथिला समाचार के साथ। तहे दिलसँ सब गोटाके प्रणाम।